प्रणाम सब गोटेके। हम अंजू मिश्रा आइ अहाँ सबके बीच अक्षय तृतीयासँ सम्बन्धित किछु जानकारी लऽ कऽ एलहुँ हँ। तऽ चलू सब गोटा सुनै जाइ जाउ। कोशिश करै छी अहाँ सबके नीक लागत। नीक लागत तऽ लाइक कऽ देबै, हमर चैनलके सब्सक्राइब कऽ लेब, किछु त्रुटि भऽ जायत तऽ क्षमा कऽ देब। तऽ चलू सब गोटा सुनै जाइ जाउ। अक्षय तृतीया बैसाख शुक्ल पक्ष तृतीया तिथिके अक्षय तृतीयाके पर्व मनायल जाइत अछि। एहि दिन पूजा पाठ, दान पुण्यके विशेष महत्व देल गेल हँ। एहि दिन धनतेरसे जकाँ किछु खरीदारी करैके महत्व देल गेल हँ। अपन यथा विभव अनुसार जे खरीद सकी, जेना सोना, चाँदी, गाड़ी, बर्तन इत्यादि। पुराणमे कहल गेल अछि जे ई दिन खरीदारी आओर दान पुण्य केलासँ धनक भण्डार हमेशा अक्षय रहैत छै, जे कहियो खत्म नहि होइ छै। एहि दिन व्रतक विधान सेहो अछि। ई व्रतमे भरि दिन निराहार रहि साँझमे फलाहार करैत छथि। महिला लोकनि सब ई उद्देश्यसँ व्रत राखैत छथि जे भगवान हुनकर सुहागके अक्षय रखथिन। आइ के दिन गंगा सागर स्नानके विशेष महत्व देल गेल हँ। दान पुण्यमे जेनाकि अन्न, वस्त्र, पंखा, जलसँ भरल घैल, सोना, चाँदी, गाय इत्यादि। मिथिलामे आइके दिन लोक बेलके शरबत सब लोकके पियाबै छथिन। पुराणके अनुसार एहि तिथिमे सतयुगके आरम्भ भेल। आइके दिन परशुरामके अर्घ्य सेहो देल जाइत अछि। तऽ चलू जानै छी कहिया छी अक्षय तृतीया। अक्षय तृतीया 3 मई मंगलवारके पड़ि रहल अछि। अपन जानकारी अहाँ सबसँ हम शेयर केलहुँ। फेर मिलै छी अगिला वीडियोमे। ताबत तक जय मिथिला, जय मैथिली।